अरे गेल छलहुँ पेठिया भैया हो, हो, हो। अरे गेल छलहुँ हटिया भैया, मछली मिलल ना बुआरी, कनिया पड़तै गारी। खाइ छै तीमन ना तरकारी, कनिया पड़तै गारी। खाइ छै तीमन ना तरकारी, कनिया पड़तै गारी। हैया कहाँ गेलियै? हैया छै यौ, की भेल? अरे जाहि काज ले हटिया पर अहाँ भेजने रही से कहाँ भेलै? जब एक गेलियै एतऽ से तबे मछली जे बुआरी वाला रहै सबटा बिक गेल छलै। पता छलै अहाँ इहे कहबे करबै, ताहि दुआरे हम अगते चढ़ा देलियै कदीमा के तरकारी। तऽ ठीके है, तऽ कदीमा के तरकारी रहतै। आ पलाकी के साग लऽ एलियै हन। बना दै छी आ घी में कसि लेब, लेकिन हम नहि खायब। ए प्याज दऽ कऽ मिरचाई दऽ कऽ बढ़िया जकाँ भुजिहे। तऽ शौखे रहत की बनाए दूटा के दऽ सब्जी देब। भऽ गेलै, कदीमा के अलग आ पलाकी के साग अलग। हमरा बुते नहि होत, कहलहुँ ने हम अहाँके शौक से भेजलहुँ जे मछली आनि दिअ, से नहि पार लागल नहि यौ। रोज रोज अगरन बगरन आनि कऽ दऽ दै छी खाय लेल। गे तऽ गेल छलै मछरिए लबै लए ने। तऽ मछली लाबै लए गेल लेकिन छलियै बुआरी बड़का। मछली सबटा बिक गेलै, तऽ हम कतऽ से आनि कऽ दियौ? बुआरी मछली एनाहिते अहाँके बिक जाइए, सब दिन के एगो बहाना लीला है। चन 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 बजे लगै छै का, जेना बुझा मीरा घर के हम बेटी छी आ पुतहु। अहाँके घर से तऽ नीके हमर घर है, बुझलियै कि नहि बुझलियै? कथी के औकात ये घर में? एगो मीट माछ तऽ जुड़बे नहि करे, भाषण मारे छै तऽ। के तोरा कथी बुझाइ हौ? कथी बुझाइ हौ? कथी? बैस कऽ पिंकिल पाद पाद छथिन एहिठमा बैस कऽ। खेल पियल खानदान के छै, खेल पियल खानदान के। ओहो, बड़ा खेल पियल खानदान के छै, तऽ हमरा की कम बुझै छी की? आँय? कथी? कथी? आइ गे, एक दिन नहि भेट तऽ तू घिना देबी घर के? सब दिन के घिना ससुराली देबी? ले आइयो, एके गो ड्रामा लऽ कऽ चलै छी, आँय? देख, हम छी घर के गार्जियन आ जेना कऽ के रहबो तेना तो रहे पड़तो घर में। हाँ, हम गुलामी खटे छै घर में, जेना कहबै तेना हम रहब, आँय? गुलामी? तब की? देखे, बहु बन के रह तऽ बहु बन के रह। ओहो। ई नहि कि हमर तू माय बन जो। ज्यादा नहीं बाज, बुझलौ कि नहीं बुझलौ? तऽ हमरा से बुरा क्यों नहीं मिलत अहाँके। के तू देखबी गे? तू देखबी? तऽ 12 4 बेर के नहीं बाजू जे कहै छी। घर में चभर चाहे चाहे के बन के कथी रही। के हल्ला होइ यहाँ छै? किस रहे देबो हम? कथी के डोमा डिग्री होय हो? आँय? कथी करे? बाबू, ई हमर कनिया कहैत रहे कि हमेशा हमरा मीट मछली खरीद के आनि दिअ, आ तम गेल छलियै हटिया पर, लेकिन मछली बिका गेल छलै, बुआरी तऽ मछली। सब दिन के आ इहे तै लीला ले। होइ है। कथी के? जाय। ओए, कथी के कमाइत कमाइत लोक के रोग ढीला होय तऽ हिनका- अहाँ के खाली बुआरी मछली आ खाली रहु सब चाही। ई कुदला से चार चार हाथ कुदला से कोनो चीज कथी नहि ने होत। कुदुए? ठीक है, कथी ने कुदू। कुदू? हाय, नहीं नहीं जामा हाँ कब हमरा माछे दिया, मीटे दिया, मुर्गे दिया। नहीं, हाँ, हमरा- कतऽ से देतै? हमरा जे नीक लागे से साकिन भऽ जेतै। ई छप्पर बड़का 400 जे का नीक बेच नहि लगतै। देतै। बेच देथुन, बेची देथुन। जे हाँ। गुंडा खुदिया तब मिलतै से अहाँ खाय पड़त। ता खाइए हाँ। लेला दुनू हाथे, बड़ा जे बाजै छै हमरा न। ई हमर बाबू राजकाज चलाबै है, आय तो ओकरा हिसाब से नहीं चलबै, गार्जियन के हिसाब से ना। ठीक छै ना, अहाँ अपन बाबू के हिसाब से रहू, लेकिन कान खोल के सुन लू, हम एतऽ हरगिज नहि रहि सकै छी। बात देखा बुझियौ। देखा, उंगली बता रहल है। हाँ, तऽ कतऽ रहब? कतऽ रहब? कतऽ रहब ये? माय के फोन करबै आ चल जेबै नैहरा कम से ये तऽ चलि जाउ ना। धमकी चलि दिया। जाउ। हाँ तऽ जायब तऽ कम से कम बुआरी माछ तऽ खायब, गरई हाँ। माछ तऽ खायब। खाइत रहब। जो ना खाली बाप के देहरी नहीं पिया, भाई के देहरी नहीं पिया। हाँ। ठीक है, रुकू ना। धथिया कहीं। बजा लिया, जकरा बजबै के बजा अपना लिया। डंटा। लग कथी रे? ले। खाली हमरा नींद से डंटा फाड़ पर देबो। जायत तब बताबै छी अहाँके हम। घर में जे चबा के चौकस भऽ गेल रही। हेलो? से हम चौकस नहीं हुए देबो। हम माय गे। गोर लागै छियो। थोथिया के बेटी कहीं। तू अभी के अभी आ, हमरा लऽ के चल, हमे तऽ हरगिज नहि रहि सकै छियो। गे माय, पता छौ, ई तऽ हमरा की समझ नहि, जेना हम माल जाल छियै ओनाहिते खाली साग पात आनि कऽ दऽ तो सब दिन खाय लेल हमरा, आ मीट मछली तऽ कहियो हाँ। आनि के नहि दै छै। कही ना गोलिया के तोरा चला पता हो देतै ने कि हमरा गोली। माछ कते पसंद छै। राइफल के लऽ के अब राइफल। चुप हो जाओ, कते बाजै छियै? बाजै बाजै केने छियै से? देखो कर कर जवाब दमे। देखा लुला के न बजलै से। लुलक के। ठीक छौ माय, तू आ हम रखै हमर तऽ छियौ। किस्मते खराब भऽ ठीक गेल। छौ। कुत्ता बिलाई के बच्चा है नहीं से लुलक के का दबा रहे है। नहीं तऽ हम कुत्ता बिलाई के बच्चा छियै ना, तैं से ई दुनू मिल के लड़ुए। हमरा तऽ घर में कोनो वैल्यूए नहि रखने है। जे ना। मर्दाबा है कि की है कि घर वाला छियै। बड़का घर वाला देवर छियौ के देवर छियौ। ये घर वाला रहतिये रहे ना तऽ सब शौक अरमान पूरा करतिये रहे, बुझलियै कि नहीं बुझलियै? एनाहिते नहीं घूमतियै। आब तऽ कही एकरा शौक अरमान पूरा करैत रही, एनी टाइम कुछ से कुछ। ए तऽ हे। देखा। चार चार हाथ बच्चा नहीं चमड़ा वाला के नहीं घर रहा तो ढीला फोन भेल है। नहीं रहा तो फोन केलहा, आब है ना भाय भौजाइ सब सब आबै है ना। एबे करते, भाइयो एते माइयो एते, तखन पता चलतै हिनका। कहिया फरिया लेबै घर में कहीं बुलडोजर चला के घर उल्टा देतै फरिया लेबै रे हम तऽ अकेले लाठी हुक देबै लाठी के तऽ हमर नहि चलेबै नहीं, नहीं, ई सबके सोचै हम हुक के सोचै अभी तऽ लाठी समरबे नहि करे बुझै है केना करे भए ऐसा भाई कथी बुझाइयो कथी चार चार हाथ घर में बुलडोजर ढुका दियन घर में कुदबै नहि। मकान के देखियो ना आबै दियो ना खाली आबै दियौ आबै दियौ। आबै दियौ फरिया होतै तऽ फरिया फरिया लेबै आइ my God शांत रह कहलका कि तू से है पे आय देख तू ई बुढ़वा के गर्दानी देखी तू आबि के माय कहलका झोरी में दमने सराय में डेरा सराय में डेरा बता बेटी देख ना ई बुढ़वा के गर्दानी टुकुर टुकुर देखते हो क्या बोलो टुकुर टुकुर देखते हो क्या चश्मा तेरी जुल्फी तेरी चश्मा तेरी जुल्फी तेरी ऐसा है मुझ में है क्या बोलो अरे ऐसा है मुझ में क्या हाँ अरे सर से कदम तक है नशा सर से कदम तक है नशा बाबू तू बात से किया पलट रहल अखन यानी कि आप लोग का नशा भर गया है ना तो ये ललमुनिया- ऑर्डर दे हम गोली मार दे अरे बुलाते अरे बेटा शांत रहो तेरा मतारी अभी आई है ना सबको मैं सामने अकेला मैं कर लेती हूँ समधिनी हाँ बताइए ना। समधिनी कूल डाउन कूल डाउन हाँ बताइए एक्सक्यूज मी हाँ कम here बाबू ई कथी तू कर रहल छह आय कनी कनी की सारा आय तोरा के कहाँ बा। के रे? तू कहियो बतेने छलही से हमर साउस यहाँ आइ कौन हैं तू कहियो बतेने बाजार के छलही? दहिना दिल डोल में रहै है बाजार के है ना पता हो केहन लागि रहल छथिन आँय साक्षात हेमा मालिन के दोसर का बहिन छथिन आँय ओकर तऽ चरण धोइ के पीबक चाही रो आँय बता अच्छा देखली ओकरे बेटी केन केन हमरा बात कहलक हन तकर तू ईंट के जवाब किया ना पत्थर से देलक एहिमे झगड़ा झाँटी करे के कोई बात नहीं कोई बात नहीं तोरा ई ले ले रुपया जा जो एगो बड़का वाला ठंडा के बोतल आ 5 प्लेट नाश्ता के लऽ के आ जो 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 देख हाथ हट आगे माय हम तोरा कैला बजलियो नहीं था हम खड़ा रह लेल गए हाँ मैं तो आई हूँ इसीलिए मैं फरियाने के लिए फरियाई ना त गए आज तो टकरार होगा समधिनी मैं कितना ऑर्डर दे बुढ़वा के गोली मार ले फटाक से ओ समधिनी आज तो कुर्सी त साफ है बाबूजी केते पूछने छथि आओ बैसू हाँ दाय की गे माय एतेक सुंदर तोहर ससुर छथुन हाँ। आ तब तू हमरा उल्टा सीधा फोन पर कहली गे जे तू हमरा आबऽ पहचाने पड़त। नहीं छै हमर ससुर के ओ गिरगिट्टी के तरह क्षण में रंग बदल लै छै बुझली कि नहीं चुप तोरा पता छौ कथी जे कते बड़ा पद पर हम जे छै से बहाली भेलियै हन कोन पद पर गे गे जते खेलरा मुखिया सब छै ने हाँ ओकरा जे छै से इधर उधर केलक तऽ हाँ। फटाक से हुनकर लाल कलम से हम घसि देलहुँ नाम लाल कलम से हाँ कटिस कऽ दै छी समधिनी हाँ बोलू ने कहबै तऽ जरै लए हम ललटेन देबै हाँ आ साथ में घसै लए हम पिन दऽ देब ललका है धुर जाओ सबटा जे छै से हम अपने लऽ कऽ चलै छियै हे देखियौ समधिनी ई की हाँ। केलिए अहाँ कपार पर किया घसि देलियै घसै के छल तऽ ओतऽ घसि दैतू हमरा ओतऽ किया घसम किया तऽ लाल कलम हमरा साथे में रहै छै ने एतै सबके बाबू। कपार में घसि दै छियै नाश्ता या ठंडा लऽ एलिया आनि लेलही हाँ तो कथी के विलम्ब कर छै जल्दी से निकालना हाँ समधिनी एनी आओ एनी आओ चौकी पर ज्ञान नहीं तो की कहै छौ कतेक नीक छथिन एतै पर खेत हक ना बाबूजी हाथ छोड़ दो ना आओ जा कनिया के अखन नहीं बाजू अखन नहीं कुछ बाजू की छन बाजी आय गेदाय गेदाय समझी बैस ई तऽ अहाँ अगर हमरा सामने नहि एतियै रहए तऽ भऽ सकै छै दू नलिया सँ कतऽ अहाँके गोली मारतो रहए से तऽ खुदे हमरा यकीन नहि रहै तो तू गोली मारे एलियन के रस रंगलिया मचावे ले बौआ गुस्सा शांत करू हम तोहर माय छियौ ने हम जे करबै से हमरा करऽ के बात मामला गरम है कन जल्दी से ठंडा निकाल ठंडा कर मामला के सीधे बता भऽ गेल हन तोरा कहलियै जे झगड़ा फंसल है तकरा जे है फैसला कऽ एला कि तू जे है ठंडा आ नाश्ता खियाबे लगला दुश्मन के। कोनो कोनो मामला के गरमाबै के नहीं कौन सोझे ठंडा पिया आ सबटा शांत भऽ जेतै। माय जल्दी कर। एगो बात बता दे तू हमरा। हाँ। तू एतऽ एलिहन पहिले ठंडा नाश्ता। पिए लेल कि फरियावे लेल एलहन से बता। बेटी आखिर लाउ न समधिनी, हम राखि लै छियै ने एने राखि दै नहीं छी। नहीं पूरा गोली लौट छै ने। अरे साइड में राखि दै छियै ना। कोना में रख लिउ। मेहमान नाश्ता करता तू। नाश्ता के लावे के कोन जरूरत तू छै? कथी ला पकड़ा देली? लो समधिनी। साला जी। हाँ समधी। पकड़ू ना। ई सब कोई जरूरत छै की? धरो। अरे नहीं जरूरी छलै तें ने आनि देलियै। हाँ। मैं रुक रे, मैं गाय, गाय, गाय। मैं की करे छ? गे बुढ़बा के किया खुआबै छी? तू ना खेबी गे। गे खाउ न समधिनी। हाय ना देखिए। गे समधिनी कहलहुँ तऽ केहन लागै है अहाँके? हमरा तऽ एतेक नीक लागै। हाँ, बाजू बाजू। एतेक नीक लागैया जे मोन होइया एतऽ से नहि जाउ। ए हमरा बेटी के तऽ करमे जरल छै। जब तक एतेक सुंदर ससुर रहते हाँ। तऽ घर वाला के कोन काम हेतै? गे दैया गे दैया गे पगला गेलै हन। हम ससुर से बियाह कऽ के एलियै हन। आँय किछो बाजि दै छी? देखी देखी करै छथिन। देखियौ समधिनी, अरे कोनो चीज के कमी रहतै तऽ हमरा बतेतै न। सही बात सही बात। एको बेर बतेबे नहि एक्सक्यूज करै। मी। हे हे, अहाँ किया छुबै छी? पकड़ू, आब अहाँ पीउ पीउ पीउ। समधि गर्मी में ठंडा पियबै तऽ मामला सबे ठंडा बन जाए। समधि गर्मी में ठंडा पियबै तऽ अब झगड़ा कोन बात के होई जाए। अब कोनो बात के झगड़ा नहीं हेतै। आब तऽ सारे मामला जे छै से पूरा ठंडा भऽ गेलै समधि। अरे पीउ न, किया अहाँ रखने छी? अहूँ पीउ। एहिमे ने। दए दियौ। अकेले केना पीउ? ला न समधिनी, हमर पी रहल है घोटे घोटे। दऽ रहल छी। आ हम टुक टुक मुँहे ताकै छी तखन से। किया जा अहाँ पीबे नहि करबै तऽ हम कोना पीबै? मेहमान की अहूँ सब पीउ। पी रहल छोड़ू न, छी। नेमहान बेटी के पी रहल छी। अरे जब समझ अहाँके सामने है तऽ नेमहान के की पकड़े के जरूरी? कहू न समधिनी। कहलहुँ कि हाँ। कहियो घूमैत फिरैत हमरो लगन आउ ने हमरा गाँव। अरे कहिया कहै छी आबै लए? अहाँ कहिया फुर्सत में रहै छी कहू न। बताबै छी बताबै छी बताबै छी, संडे के आउ ने। संडे को? देखियौ सिखियौ। हाँ। रिश्ता के मतलब की होइ है? आँय देखियौ तऽ कते समझी समझी घुलल मिलल एक दोसरा में। समझी एकरा कहै रिश्ता। हम्म कनिको ज्ञान एकरा नहि। कहे रिश्ता। अगर हम बाबू नहीं रहते ना तो दुनू के अब भी हम बियाह करवा देती है। पगला गेलै छोड़ा तू। आब ते तब अल्ट फल्ट बात बजै छै से। ठीक कहै छियौ। तऽ एखनो की भेलै हन? आँय हमर बाबू जे एखन तक जाइ छिछियाल घुरै है, ओकरा हाथ धरा दियौ ना। या ओ आ हमर बाबू कहाँ जेतै हवा में? आब चलू, बहुते नाश्ता पानी और ठंडा सब हमरा सबके पियलियै। आब जे छै से जाय दिअ। चल रे बौआ। अरे समधिनी कहाँ जेबै एखन? नीक से रही है। ठीक छै, नीक से रहबै तू। अरे जा चल जो। कहलहुँ हाँ। कहाँ जेबै एखन? आँय कहै छी की से राति भरि रहि जाउ ने अहाँ। आँय नहीं नहीं, राति में केना रहबै? बहुत वर्क छै ने, जाय दिअ हमरा। कहलहुँ हाँ बोलू ने। से हमर बथानी में एगो चौकी खालिए है कर, उहे पर चलू न, मरैया में गरैया मछली केहन खियाब बात अहाँके। कहै छियै समधी अहाँ? हम सही कहि रहल छी। बाबू ई तू कथी कऽ रहल छ? आँय ई तू कथी कऽ रहल छ? तू कहल कि समझिनी एतै तऽ ओकरा एकदम हम सोझ कऽ देबै, लेकिन तू ओकरा जे है पैर दुलार कऽ रहल छ, ई कोन बात? पता भगला पता भगला। कै कहिया ज्ञान हेतौ? कहिया ज्ञान हेतौ? हाँ सोझे तऽ करे ला लऽ जाइ छियै। हाँ बुड़बक कहाँ के ले माय एगो बात बता तऽ तू हमरा की कहली जे आब जे तोहर बुढ़बा के हम सोझ करबो, तहन तू की कऽ रहल छी? बचपन में की कर जाइ छी? दाय कनिया ठंडा दिमाग से, ठंडा दिमाग से काम लिया। जा सुतू गाना। एतेक सुंदर तोहर ससुर छथुन। नहीं चल ना गे, कथी करे ला कथी करे छै? चुप बौआ। अरे की अहाँ राति बिराति के जा जाओ ओतऽ चौकी लागल है आराम करबो जाओ। जो आ रहि जाइ छै, सुबह में चलि जेबै। चल। चलू समधी। चलू ना। चलू ने। चलू ना, मच्छरदानी गिरा के। हाँ। आ तकर बाद कहबै मच्छरदानी में रजाई खोजी ला राजा जी। चलू ना। देखियौ, ई कथी भऽ रहल हन जे हमरा कुछो समझमे नहि आ रहल हन। आय, ओहिसँ पहिले कहलकै बुढ़बा की अबै है समधिनी तऽ ओकरा हम सोझ कऽ देबै, लेकिन कहलकै जे बथानीमे हम सोझ करबै। ई कोन बात भेलै यौ?